प्रणाम सब गोटेके, स्वागत करै छी हम अपन ई ब्लॉगमे। एहिसँ पहिले जेना देखने हेबै अहाँ सब, जयमालाके ब्लॉग आयल छलै। जयमालाके बाद अपना सबमे होइ छै, जेनाकि जे भी मिथिला कल्चरसँ हैब तऽ एकटा कहल जाइ छै परिछन। जेना बहुत जगह द्वार पूजा सेहो कहल जाइ छै। परिछनमे होइ छै जेना विधकरी जे होइ छथिन, ओ अपन जे दुल्हा होइ छथिन, दुल्हाके अपन की कहै छै, पानके पत्ता लऽ कऽ नाक पकड़ै छथिन आओर जाँचल जाइ छै। कहल जाइ छै हमरा सबमे जे मतलब नासिका दबा कऽ जँचियौ जे बर ठीक छथिन कि नहि। जेना राम भगवानके साथ अहिना भेल छलैए, ठीक छै। आओर ओहिके बाद जखन लड़का जखन आबै छथिन द्वारपर, तऽ छोट सार जे होइ छथिन, ओ दूधसँ पएर धोबै छथिन। तऽ अहिना भेल छलै एतहु जे साला साहब छथिन, ओ दूधसँ पएर धोने छलखिन हेँ। सङ्गमे फोटो सेहो छनि। आओर ओहिके बाद होइ छै लड़की जे होइ छथिन, हुनकर धोबिन सोहाग होइ छै। धोबिनके कहल जाइ छै जे धोबिनके सोहाग जे अपना सभमे होइ छै, से बहुत महान मतलब मानल गेल छै। हुनकर बहुत अमर होइ छनि सोहाग, तैँ धोबिन सोहाग देल जाइ छनि। जे वर वधू जे होइ छथिन, हुनका धोबिनसँ सोहाग देल जाइ छनि। तऽ धोबिन सोहागमे बेसी किछु होइ नहि छै। ओहिमे जेनाकि चूड़ा दही सानि कऽ धोबिन कनि लड़कीके मतलब मुँहमे लगा दै छथिन आओर अपन लटके कनि धो कऽ बस मुँहमे भिरा दै छथिन। तऽ एकरा कहल जाइ छै धोबी सोहाग। तऽ वएह एतऽ भऽ रहल अइ, अहाँसभ देखू। आओर एहिमे हँसी मजाक सब सेहो चलैत रहै छै। जे सब रहै छथिन, सब धोबिनके मतलब गीत रूपी गारि सेहो दैत रहै छथिन, तऽ नीक लागैत रहै छै। सब केओ अपन धोबिनके सेहो अपन रहै छै जे ई चाही, ओ चाही कऽ कऽ, तऽ अपन चलैत रहै छै, तऽ नीक लागै छै। ओहिके बाद ओ जँ फेर लड़का लड़की कोबरमे लायल जाइ छै, कोबर पुजाइ होइ छै, जाहिमे ई पहिल बेर कहल जाइ छै शीत नोतल, यानि पहिल बेर लड़का शीत छुबै छथिन। आओर ओहिके बाद होइ छै जे कोबरमे अहाँके नैना जोगिन भेल, जे साली होइ छथिन, आओर कनिआँमे चिन्हल जाइ छनि जे कोन साली छथिन, कोन कनिआँ छथिन। फेर लड़काके तऽ चारू कोनपर आरतीके पात ओ साटल जाइए। ओहिके बाद ओठङ्गरके रस्म होइए, जाहिमे सभगोटा मिलिकऽ, अहाँसभ सुनने हेबै राम भगवानके सङ्गे जे ई गाना अइ, आजू धनमा कुटाइ चारू बरबासँ। आओर अहिना छलै। फेर जयमाला भेलाके बाद कोबरमे अहिना फोटो सेशन वगैरह भेल। सभ केओ अपन सङ्गे सङ्गे फोटो लेलथि आओर इएह सब भेलै। तऽ नेक्स्ट वीडियो जे अइ से नेक्स्ट आयत। अहाँ सबके ई वीडियो केहन लागल, अहाँ सब जरूर कमेंट करब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।